My मरि गेलौ या my मरि गेलौ बाप रे बाप, हे भगवान हे या भगवान बाबू मरि गेलौ नाना मरि गेलौ है तऽ किया कथी मरि भेल गेलौ? कथी लए कनै छी कथी भेल जे अहाँ कहै छै तऽ आ मोबाइल नहीं ला देले चलिए हाँ से चरवा लगे पाई गेला बाप रे बाप हे ई घर के काम काज हम करिए हम करिए नौकरानी छियै जे घर में काम काज करबै आय जब तक हमरा मोबाइल नहीं खरीद के देतै तब तक हम एगो घर में काम काज नहीं करबै आ सबके हम पेट में कछ रोग मन रोग कऽ देबै कहाँ दिन हम घर के काम काज करिए ना बजरे खसा देबै ई अंगना घर एनाही घिनायल रहतै एनाही चूल्हा चौका घिनायल रहतै लेकिन हम घर में नहीं काम करबै जाबे मोबाइल नहीं खरीदते ताबे हम घर में काम नहीं करबै आ जकरा जे करे कहाँ के है गेलियै जा जा जरा जरा तावा नहीं तो धीपल छी पहले से कोई पर मकई देबै लावा फूटे लगतै हैं की भेलै किया गरमायल छी लाओ खाना लाओ खाना हाँ कतऽ से खाना दू घर में खाना नहीं बनेलियै हाँ नहीं बनेलियै खाना घर में बुझियौ किया एहि दुआरे कि जब तक हमरा मोबाइल नहीं खरीद के देबै तब तक घर में खाना नहीं बनतै बाप रे आ बाप। सबके भूखे राखब ये मौगी दिन रात तू एकेटा बात के खाली चर्चा कर छा कि मोबाइल हमरा खरीद दिया मोबाइल हमरा खरीद दिया मोबाइल कता से खरीदो हम पास रुपया जे खरीदियो रुपया नहीं है कर्जा लू ऋणिया लू महाजन लू लेकिन हमरा मोबाइल चाही त चाही कता से दियो चोरी करियो हम डकैती करिए केकरो डाका डाले घर में जाके हाँ डकैती करू चोरी करू या केकरो मर्डर करू ओइसे हमरा हम मतलब नहीं खरीदो हमरा पास पैसा नहीं हम नहीं खरीदबो हाँ त नहीं खरीद देबै त हमहू खाना पीना नहीं बनेबै घर के काम काज नहीं करबै हमहू जाइ छै पेट कुनिया लाइफ में जा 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 गए गए मौगी बाप रे बा की करू की नहीं करू हमरा कुछ समझ में नहीं आबे जखनी आबै छै सुति उठै छै सुबह शाम खाली मोबाइल हमरा खरीद दिया मोबाइल हमरा खरीद दिया हैं आब हम की करिए की करिए जाइ छै बाबूके कहै लए बाबूए से रुपया लेबै आ तब मोबाइल खरीद के देबै यौ आय ई नान गो धिया पुता सब जे इधर अबै गाछी बिछी में खेले ला आ पाँचे में जे है लकड़ी खोचार के आ छेदा कऽ दै देखै छियै आय चारू कत्ता पानी गिर रहल है झीर झीर ताहि दुआरे खेत तक पानि नहि ठीक पहुँचै है ठीक से पानि नहि पहुँचै खेत तक की कहै छी आय कहाँ कहाँ देखू अखनी बान्हि दै छियै आ बादमे आके सरवा सब खोलि देतै का जकर बेटा बेटीके देख लेलियै धऽ कऽ अथी कऽ देबै हम ओला पर्दा लऽ लेबै ओला पर्दा बाबू की बुझै है हाँ बाबू की है रे की है बुझा तोरा हम कहाँ कहाँ खोजलिया तू ओतऽ गाछी में छह बाप देखै छी धिया पुता सब फाड़ि दै है का आँय अखनी गाँव में पानी दऽ रहलियै हन आँय ठीक से पानि नहि खेत तक पहुँचै है का देखै छी रद्दी रद्दी पाइप के कऽ पाइप देलकै छोड़ ना पहले इधर आवा ना की घर में ढोल फूटल है तकर टेंशन है तोरा ओ। पाइप फूटल है तकर ये टेंशन तऽ पाइप बोले छै के इधर आ। देख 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 इधर आबा कहलिया तोर पुतोह घर में टंटा खड़ा केने बुझलह हाँ। हमरा से झगड़ा करे खाना पीना भनसा उनसा बंद कऽ कऽ आ घर में पटकुनिया देने बाप रे बाप ए से नहीं कि बहुया नहीं वह में तार ऊपर खोए तो सरवा कही के हैं एक और घूम के अली बुढ़वा खेत पर अकेले है का हैं पटौनी करे है अरे खेत तो होबो करते बाद में लेकिन बहु हमर टेंशन में है पटकुनिया देने है मोबाइल खातिर त तू पर कुनिया लाद दी हां बहु रुसला तू रुसला हम केला रुसबे हमरा कुत्ता काटने दे हम रे रुसबै जते माथा पर बहु के चढ़ेबी ओते माथा पर चढ़ के नाच करतौ हम कुछो नहीं जान छी कहलिया कि कुछ रुपया दह जाइ छै ओकरा बड़का मोबाइल एतेटा वाला स्क्रीन टच मोबाइल खरीद देबै। देखियौ देखियौ आँय हमरा एकटा बटन वाला मोबाइल नहीं है बहु के स्क्रीन टच आनि के देतै स्क्रीन टच फिल्म देखे ला नहीं तऽ की करी ओकरा छोड़ि दे घर में अकेले मरत रहतै कहीं फंसी लगा तऽ भागि जेतै दोसर जगह तऽ की करबह तू अरे तऽ उ तऽ कहतौ हवा जहाज खरीद हवा जहाज आनि देबी तू खरीद के हवा जहाज हम आँय? कतऽ से खरीद देबै आ सबके देखै मौगी छोरीके मोबाइल रखने ओहिपर फोटो घिचबैत रहै वीडियो बनबैत रहै सीरियल देखैत रहै तकरो शौख लऽ के जमा खरीद दे देखी मोबाइल अच्छा चीज नहीं है का कनिया मनिया फिल्म देखते वैसे बहस जेतै आइ देखै छी धरल मौगी सब घर बंद कऽ के रील बनबै है का आँय डांस कऽ रहलै हन देह तू घर का अरे तऽ ओहने करतै जेकरा करे के से करे हमर कनिया नहीं करतै दा पैसा दा पैसा दा जल्दी दा अरे हम कतऽ से दियौ पाइ? जतऽ से ततऽ रुपया दा नहीं तऽ घर में फेर टंडा कऽ देबै ओनी मौगी रुसल है हमरो दिमाग खराब भऽ रहल है जल्दी दा बुझा। जाइ छै दोकान से मोबाइल अरे हम गाँव पटवन दुआई रखने छियै पैसा बाद में दिया पटवन वाला के तू रुपया लाबा ना हे भगवान हे भगवान ई सरबा हमरा जे जिए नहीं देत का जिए नहीं देत घी नहीं चाह कथी घी नहीं चाह कथी ला जा जा घी नहीं निकल पैसा बे सब पैसा ला की करबिही एक दूगो रुपया में दे है 20-25 हजार में मोबाइल दे है ये तो बाप के धोती फटल तक चिंते नहीं आय आ बाप मोबाइल खोजे है मोबाइल। ठीक है बाबू चलै छियै। अरे भऽ रे जेतै। पटौनी के पाइ दिए रे। पटौनी के पाइ तू दऽ दिहऽ बाद में, हम चलै छियै, हमरा बाजार जाइ के है कन, बुझलऽ? जाइ छियै बाजार। रे बाप ई सरबा तऽ सी नंबर के मौगी आबा है का बहुए लऽ कऽ तर ऊपर होइत रहै है का आय ये तऽ बाप भूखले जे काज करल है खेत में एखन को चिंता फिकिर नहीं। हाँ सरबा कुपातर भऽ गेला तू, कुपातर भऽ गेला। की कहै छी का साला बेटो एगो बस कुल्है रहै का। मोबाइल नहीं खरीद के लेते, मोबाइल नहीं। एकरा की बुझ पड़े है कि हम बड़ बुड़बक छियै? आँय जाबे मोबाइल नहीं खरीदते ताबे हम अट्ठा मजर एनाही गिरेले रहबै, एनाही गिरेले कहाँ रहबै। गेलियै? हाली हाली कथी लिए? मोबाइल मोबाइल पर चलिए, नयका मोबाइल खरीद लेली 20,000 वाला। गे my गे my, लमका मोबाइल है यो? हाँ, एहिमे कवर है, चार्जर है, सब ओहिमे धयल है। के दैया, के दैया, यो हमर से कते नीक छियै यो। आब तऽ मन मोबाइल खुश खरीद के भेलौ ना? आनलियै। आँय, आब तऽ मन खुश भेलौ ना? आँय? मन तऽ खुश भऽ गेलै, लेकिन हे एहि पर आईडी बना दू ना, फेसबुक पर आईडी बना दू, इंस्टाग्राम पर आईडी सब कुछ एहिमे बनल है, खोलवा के लायल छियै, बुझली? सब कुछ बना देबै। जे मे करबी से मे होतै। तऽ एहिमे हम नाच कऽ के डालबै तऽ जैतै? सब कुछ जलै छै, ले ले पकड़। हम जाइ छियै काम पर, बुझली? हाँ। आ तू अपन खाना पीना बना कर। गे मियाँ, गे मियाँ। बाबू है कर उधर खेत पटाबै है। अखन खाना की? अखन तऽ मन करै है कि कते प्यार करे। ए, जा, हमर जा, जा, सोना जा, चलू देखी, बाबू देखी। हमर। इहे कहे मौगी सबके जब मन पूरा करियो, कोनो चीज दियो, ओकर शौक श्रद्धा पूरा करियो तऽ मन खुश, आ नहीं पूरा करियो तऽ बाप रे 80 मन के पानी चढ़ि जाइ। बाबू कथी अहाँ खाना में खेबै? अरे जे मन में से बनाओ, आ बाबू है कन खेत पटाबे ओकरो खाए के पहुंचा देबै। पनीर के तरकारी बना दै छियै। अच्छा, ठीक। आ उ पतरका चावल के भात बना दै छियै। ठीक है, ठीक है, जा जे मन में से बना। जाओ, जाओ, बना। जाओ। ठीक छै। गे दाय, गे दाय, गे हमर से हमरा कते मोन छै। मोबाइल ला रुसलियै तऽ मोबाइल खरीद के ला देलकै 20,000 के। अब तऽ काम धंधा एकदम फटाफट करबै, फटाफट करबै। पुरवाली, हे कनिया, बना पुरवाली छियै, हे। देखो, कहाँ गेलै, देखो, कते हम हल्ला करै छियै। कनिया, बुझा घर में नहि है। के? ये चुनमुनिया बहिन ये, ये कोना कोना एलियै ये? देखो, कोना कोना भेल, प्यारे प्यारे एलियै हँ। की बात है, तऽ बिलकुल नहि आबै छलियै, आइ अचानक एलियै, कतौ जाइ छियै? कहले की? कहले की जे चलू ना बाजार करे। कतऽ बाजार? हाँ। ये दियादनी, जाय के तऽ हमरो मोन यऽ, लेकिन नहि जायब हम। से किया ये? चलू ना ब्यूटी पार्लर जेबै, कनि गों तऽ बनेबै। पार्लर जैथिन? हाँ। गे my, गे my, हमरो पूरा एबरो देखै छियै, पूरा मुँह कान नहि ने नीक लागै है। अहाँके तऽ बढ़ि गेल आब सौंसे। तऽ कहलियै कि हमहूँ चलबै। आबै छै ने पर्स लऽ के। गे my, गे my. बुझ, तखने से कहले तऽ हम नहि जेबै, नहि जखने जे सुनलकै ब्यूटी पार्लर जेतै, तऽ देखियौ कते खुश भऽ गेलै आब। आब कहै छै हमहूँ जायब। जल्दी आउ, जल्दी आउ। चल। चलू। चल। जाइ छियै, बढ़िआँ से पत्थर उत्थर पूरा देह में घसबा लेबै ये बहिन। देखै छथिन चूल्हा पर जे खाना पीना बनाबै छियै, हाँ। से मुँह कान हाथ गोर सब कारी भऽ गेल ये। जाके पार्लर में पूरा देह पर पत्थर घसबा लेबै। चलू। आबथुन, आबथुन। इएह तऽ हम तक छलियै संगे साथे। ये बहिन, हाँ। देखथिन ने हमर घर वाला हाँ। हमरा लेल 20,000 के मोबाइल खरीद देलकै है। के कहे के कहिया ये? ये आइए, मोबाइल आइए खरीद देलकै। पता ये अहाँके? की? हम गुस्सा से ना खाना पीना बंद कऽ देलियै। हाँ। हम कहलियै मर्दाबा हम घर के काम काज कोनो नहि करबो, जाबे हमरा मोबाइल नहि खरीद के देबी ताबे। नीक है दीदी मोबाइल? सुंदर मोबाइल है कनिया ये। हे, देखियौ। देखै नीक छियै? केलियै अहाँ। ई मोबाइल पर ना हाँ। आब हम वीडियो बनेबै, फेसबुक पर वीडियो डालबै, इंस्टाग्राम पर डालबै, यूट्यूब पर डालबै, आ हम वायरल भऽ जेबै। ये दियादनी, फोन आबै छै। हेलो my, ई गोर लगै छियौ। हाँ, हम बड़ चिकन बड़ बढ़िआँ छियौ। कहलियौ गे मे, तोरा की कहियौ, पहुनवा तोहर 20,000 के मोबाइल हमरा खरीद देलकौ। हाँ, हाँ गे मे, बड्ड मोन अइ हौ। अरे तोरी बहिन, 20,000 के मोबाइल? बहुत खुश, पूछ नहि, जहिया से मोबाइल जखन से हमरा किनलकौ हँ, तखन से तऽ मन करे की करू नहि करू। पार्लर जाइ छियै, हाँ, देह हाथ पर पत्थर घसबेबै, एबरो बनेबै, भों पिपरी बनबेबै। हाँ गे मे, अच्छा, हाँ, गे माय, गे माय, ये, ये बहिन, ये हमर मोबाइल लऽ के भागि गेलै। हट, हट, हट। रे, बजर खसुआ टनकी वाला, रे मरकी वाला, रे रुक रे, my गे my, रे बजर खसुआ रे टनकी वाला, हमर मोबाइल लऽ के भागि गेल भाग गेलै। हमर मोबाइल लऽ के भागि गेल। ओइ चोरबा के हाय जा पकड़ दे तू ने की धरतै। आइ देखा त लखवा धरवला के नया मोबाइल छीन के भागि गेलै। बुझा के हम खाली पकड़ा गेलै। या बहिन या, अगर ई बात हमरा घर वाला के पता चलतै तऽ हमरा बड मार मारतै या। से तऽ ठीके। या हम केना की करियै, की करियै? तुरंत खरीद के आनि देलकै छला। आ टुनकी वाला बाजार खसका हाय जा धरवला लऽ के भागि गेलै मोबाइल के। चलू ना, तोरा बहाना कऽ देतै घरवला के। की करबै आब? मोबाइल तऽ चोरबा लऽ के भागि गेलै। चलू ने घर। चलू चलू, आब नहि जा बाजार खसबै ब्यूटी पार्लर में। चलू घरे, चलू घरे चलू। यदि आदमी अहाँके साथे हम बेकार अयली, अहाँके साथे जते नहि एलो तते हमरा घाटा लागि गेल। 20 हम हजार के जानै छलियै मोबाइल फेर भागि भेज गेलै। तोहर पोता चोरबा एकरा मोबाइल छीन के भागि जेतै। बेटा हमर सीन हमर का चंडाल है। हैं बुझा, अखन तक खाना पीना लऽ कऽ नहि गेल खेत पर है। हाँ बाबू। तोरा की करी घर में कथी कहै छी? तोरे खाना तऽ पैक करै छलै, अखनी सैतै छलै, लऽ जाइ छलै खेत पर के लेके जाइ छै खाना, बाबू ला लऽ जाइ छै। हाँ हाँ, साँझ के खाना लगो साँझ का सरवा कही के रे, खाना पीना के टाइम होय है का हैं? तब पर तू खाना खाना के ले ले खेत पर। अरे हम केना, हम तऽ दोसर जगह गेल छलै। हमर मौगी देखै छ कतऽ ने कतऽ चलि गेलै, घर दुनू खोले छोड़ि देने छै, देखै छ नहि घर में। कहाँ गेलै? आ हम कहाँ ओकरा गेलै? मौगी के कहि देल छलियै कि जाके बाबू के खेत पर खाना पहुंचा देला, पानी पहुंचा देला। हाँ हाँ पता है, बाबू तो बाजार घूमे ना तोरा कर बर्तन बासन धो लेब। बुझी बुझी। किया तऽ मौगियावा छै तू ना। हम बर्तन बासन कैला धोबे? तोरे ला खाना निकालै छलियै। अरे बा कही के कन को चिंता फिर के बाप हमर खेत पटा रहल हन हैं, खाना लऽ के जाके है। अच्छा ठीक है, नहीं लगले चले लाते पर तो बैठ बैठ, हम खाना निकाल दै छी। हम कथी खा कपार खाओ का? या वाला खाना निकाल दै छी। खाना के टाइम। या ला निकाल दै छी। कपार हम खाना पीना खा रहे दे। चा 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 गए ये वाला के कथी ला करै छी? मैं मर गेलो या मैं मर गेलो? हे भगवान, हे या भगवान। बाबू मर गेलो, नाना मर गेलो। है तऽ कथी भेल? कथी ला करै छी? कथी भेल जे कहै छै का? आ मोबाइल नहि लऽ देने छलियै। हाँ। से चोरबा लऽ के भागि गेलै। बाप रे बाप, हे ले या। भगवान, बाप रे बाप। ले सरवा। ई 20,000 के मोबाइल हम दऽ देलक खरीद के, चोरवा लऽ के भागि गेलै। ई हमरा कहलखिन चलू पार्लर, आ हिनका साथे पार्लर गेलियै, माय से बात करते आबै छलियै, चोरबा लऽ के भागि बाप रे गेलै। बाप, ए तोरा ई ई हलवा के घर बाप बाप के कटिया द्वारे मोबाइल खरिया, मोबाइल खरिया। खाली खाओ। मोबाइल खरिया, चोरवा से चोरवा देली तू हैं? चोरवा के देलकै। ए मंगलबा, ई कान में लगे ना बतियाइ छला, पीछे से चोरवा के छीन के भागि गेलै। हैं? तऽ अहूँ केहन छली कि हमरा बहू के लगले संग बच्चा हैं? यहाँ भुटिया मौगी चोरबेल कही है, यहाँ भुटिया मौगी। ई तऽ आर पागल भऽ गेलै बुढ़बा कही के। भागला की नहि? कहलकै से से जबर मौगी हैं। मौगी। हमरा पुतोह के अहाँ सिखाबै छी? हम कथी सिखेलियै हँ? किया लगलियै अहाँ बाजार घुमाबै लए? तऽ बाजार घुमे तऽ ककरा के ने कहै छै चलै ला, तऽ ओ अपने नहि गेलै हँ कि हम ओकरा पकड़ि तऽ लेबै। मोबाइल है धर के दियौ ना। तऽ मोबाइल चोरा लेके तऽ देबे खरीद के? जाओ हमरा आगा से निकलो, आइ के बाद हमरा आगा काग एकटा पर दूरा दरवाजा पर। अपना अपना करै छै, संग करै ला जेता हम। भो पिपनी चाहे बनावेला भो पिपनी को। बगली कुटनी कहीं के। दगला कहीं के। हाँ। दगला कहीं के, चुप कर। माँ 20,000 के मोबाइल खरीद के कतई जाइया कर? बाप रे बाप। मार छोड़ के खत्म कर दो, मार देबो तोरा, खत्म कर दो। उ रुपैया हम कर्जा उठा के रखने छलियै आय, आ से पैसा देलियै मोबाइल खरीदै लए आय, आ से मोबाइल चोरी कर। बाप रे बाप, तब अरे नहि होय तऽ घर बेच दीही, घर बेच दीही। की करबै आब एकरा चक्कर में? की करिए हम हैं? मतलब दांत के तोड़ देती हम, दांत के तोड़ देती। बनकी धर तऽ बनकी बहु के बात करबै तऽ सारा बा कहीं के। अरे बाबूजी, एमे सरासरी गलती हमरे है। अरे हम भी मोबाइल खातिर जिद के लिए आ कई कई के चीज जहाँ लेबै तऽ वहाँ के भोग नहि होता, भोग भऽ जायत, ताहि दुआरे ओ चीज हमर मोबाइल चोरा लेलकै चोरबा। तें दुआरे जे घर वाला कहे तें बात कैल करी, जे ससुर कहे वएह बात कैल करी, अपना मन से क्षमा क्षमा नहि करी। आब हम कोनो चीज ला अहाँके जिद नहि करब, जे अहाँके ला, अहाँ जे ला के देबै ओहे हम लेबै। अहाँके नहि कहब कोनो चीज कर्जा ला बिहान ला कऽ के लाबे ला। ठीक ठीक है, चल चल। बाबू हम जाइ छियै पता करे ला कि आखिर चोरबा छलै नहि छलै, बुझला? नहि तऽ थाना में कंप्लेन कऽ देबै। जो थाना में कंप्लेन कर, आखिर क्या चोर लगले मोबाइल छीन कऽ। दर्शक बंधु देखलियै हमरा घर में लीला, आँय हमर पुतहुआ के जा केलकै ता हमरा बेटा से मोबाइल खरीदलकै जीत कऽ कऽ, जे हमरा मोबाइल आनि दिअ स्क्रीन टच, मोबाइल आनि दिअ स्क्रीन टच। आ से देखियौ मोबाइल गेलै बाजार लऽ कऽ आ चोरबा बाजारे में छीन कऽ भागि गेलै। आँय सेहो होइके चाही, ओहो कर्जा उठा कऽ देने रहियै पैसा। आ से देखियौ, से देखियौ, आँय तुरंत जे चेरी के मेरिया घप्पर के छप्पर भऽ गेलै। ताहि दुआरे कहै छै अपने सबके बाजार हाट जाइ छी तऽ सतर्क भऽ कऽ चलब, अपन सामानके जे हइ अपन रक्षा जे हइ खुद करब, बुझलहुँ कि नहि? आ चोर चुहार पर जादा ध्यान देने रहबै, धड़ल्ले चोरी होइ छै मार्केटमे, बुझलियै? खास कऽ कऽ मोबाइल, बुझलहुँ? एहन काज नहि करब भूलिके। आब की कहै छी हमरा।